चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भ जात समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जँ किनको दैनिक जीवन संगे मेल खाय तऽ एकटा संयोग मात्र हैत, अपने सब अन्यथा रूप में नहि लेबै। दर्शक लोकनि, सब गोटे जनै छी जे महिला महिला बीच में कतेक डाइ होइ छै, चाहे ओ महिला अपन सहोदर बहिन किया नहि होइ, तैयो ओकरा दुनू गोटे में डाइ होइ छै, दुनू गोटा में जलन होइ छै। तऽ आइ के कथा वस्तु में हमसब एहने किछु घटना के समेटने छी, एहने दू गोटे बहिन के चरित्र चित्रण केने छी आ अपने सबके बीच में परसऽ जा रहल छी। विश्वास अछि अपने सबके नीक लागत। बेस, तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह। निरसी ला ला एक हमर बेटी कहली वो दीदी के सनेस बारी धऽ देलियै कि नहि? दीदी तऽ चलि गेलै। तऽ सनेस बारी ओकरा देलियै कि नहि देलियै कि ओहिना पठा देलियै? दीदी के तऽ सब सामान धऽ देलियै, मगर दीदी के लक्षण नहीं बदले वाला है। दीदी जे कहै छलियै, आब तऽ हम पड़ोसनी जी खा भऽ गेलियै। कहै छलियै आ बाबू के बेटा कही तब आ बेटी कही तब तू ही छी। अच्छा हो, बेटी चाटी ओहिना बजैत रहै छै, की करबी गे? मतारि मरि गेलौ तहिया से तऽ सब जिम्मेवारी तोरे दुनू के पड़ि गेलौ ने। सेहे बात तऽ हमहूँ कहै छली दीदी के, केकरा पड़ोसी छै, हम कोनो रोकि दै छियौ? हमरा कहै छलियै बड़ धर्मत्वा भऽ गेलै हन, तोरे प्रताप से बाबू के धन भेलियै, एहि धन के गिरथानि तऽ तूही छै न, हम घर के न घाट के छी। गोरो लगली दीदी के तऽ मुँह ऐठ के चलि गेली दीदी। अच्छा हे, तो ओहि बात के कान नहीं धर, हम एक बार जायब ओकरा गाम पर तऽ सब कुछ बुझा समझा देबै। तो कनी पूजा घर के तैयारी कर, हम कनी चलन करै छी ताले। होते बाबू, तू अया बैठा, हम सब पूजा के सामान ओरिया दै छी। तो जो ये करै छी पूजा घर के तैयारी कर, हम ताले चलन तलन करै छी। होते बाबू। ले जो जो गे निरसी छे, निरसी। हाँ बाबूजी। चलन वाला झोरा ले ले आता। तो कनी घर के तैयारी कर, कनी पूजा वाला घर के। ठीक है। पनीर सिंह ले ई सब धऽ दही। पूजा के सब कुछ तैयारी भऽ गेलौ? हाँ, सब सामान तैयारी भऽ गेल। ले चल पूजा कर। अलोक निरंजन, अलोक निरंजन, अलोक निरंजन। ये घर पे कोई नहीं है क्या? साधु बाबा आया है, कुछ खिला दो। अलोक निरंजन, अरे घर पे नहीं है कोई क्या? ये साधु बाबा आया है। अरे आ जाओ बच्चा। आबै छी बाबा। अरे बाबा छियै? इला बाबा। अरे रुक जाओ बच्चा, लगता है अभी स्नान उस्नान नहीं हुआ है घर पे। न कैलिए स्नान, पूजा पाठ नहीं हुआ होगा भगवान का। न कैलिए। तो ठीक है, तुम अभी जाओ, हम दूसरे द्वार से आते हैं, तब तुम्हारे घर पे भोजन करेंगे, ठीक है? तुम जाओ अभी। लेकिन बाबा पूजा पाठ करे भगवान कोई नहीं देखिन कोन रूप में अबै छै। हमरा द्वार पर आयल छा त हमरा भगवाने के दर्शन भ गेलै, से मिली छो से खुशी खुशी लाला। आई हमरा घरे तू भोजनो कर। मैं तुमको छीन लिया बच्चा, तुम सती हो, तुम्हारा हाथ कभी खाली नहीं होगा। तुम जो चाहेगा वो तुमको मिलेगा, तुम्हारा हर एक इच्छा पूरा होगा। तुम भगवान का बहुत बड़ा भक्त है, हम तुम्हारे घर से कुछ नहीं लेंगे। जाओ बच्चा। नारायण नारायण, हरिओम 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 हरिओम। बाबा हम खाना बनबे जाइ छियो, तू अइहा। सब चीज ओनाहिते है। हे भगवान, कहै छी मरदाबा कोनो काम के लायक नहीं पोत फुट्टा। देखू त दुआरि दरवाजा सब चीज ओनाहिते पड़ल है, किछो नहीं कैले है। तब कहै छी कि न नैहरे सुख है हमरा न ससुरे सुख है, सब चीज ओनाहिते रखि देले। देखू त घरो खुलले है, घर आ बहरा सब सब हमही करै अइली बढ़नी हाथ में धरि लेली। झा कहाँ चलि गेली मरदाबा? गाइयो के माल जाल के सब चीज ओनाहिते है रखी, सब सेहने देखी त एकरा कुछो खाहू लागी नहीं देली। सबके देह में हरहरी बज्जर रही छी, घुसल रही छी, सब चीज हमही कर, गाय माल सबके हमही कर। आ मरदावा के आबे दुख न तकर बाद देखबी। ले तू अपन काम कर ले, सब काम हमही कर। आ आबे दुख मरदावा के तकर बाद देखबी। ले न तोरा खाना होइ छौ नहीं खा होइ छौ तोरा। आबे दू मरदावा के तकर बाद देखबी हम। आइ अबै छी, आइ उहे घर में रहतै कि हम ही घर में रहबै। बम बम भोले, अलोक निरंजन। अरे बाबा को दान करो, कल्याण होगा। अलोक निरंजन, अरे बाबा को दान दो। की टर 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 बोले हवा अलाख निरंजन अलाख निरंजन, चैन नहीं रह जाबी। अरे बच्चा बाबा को दान करो, कल्याण होगा तुम्हारा। हमरा नहीं होता कल्याण करे के, तोरा बाबा को भिक्षा दो। ये भिक्षा कहाँ दे दी, कमा के ही धो देले छथिन से इनका उठा के हम दे दी घर में। अरे बच्चा ऐसा नहीं बोलता है बाबा के साथ। तो केना खा के बोलिए? अरे बाबा को भिक्षा दो, कल्याण होगा तुम्हारा, हर परिवार सुख शांति से रहेगा। और नहीं तो हमार घर सुखी शांति ना, हमार घर वाला एको काम नहीं करी, अब सब काम हो रहा अपने करे पड़ी, बाहर करू आ घरों में करू। आई अभी बड़का अथी सुनावेला। अरे बच्चा एक मुट्ठी देने से तुम्हारा क्या घट जाएगा? आँख में तोरा टप्पर बांधल है, दिखाई नहीं दे, हम बच्चा तोरा नजर आवे छे, बच्चा कैले हव ई बेसी बुझी छथिन बच्चा बच्चा। ई तोरा जे हम एक मुट्ठी जे भिक्षा जे देबै, उ एक मुट्ठी जे बेचम ओइसे त हमरा एक मुट्ठा बीड़ी चलि आयत, आ तोरा हम देम भिक्षा। भिक्षा कहाँ दुनी दे, हम नहीं दै छी भिक्षा तिक्षा। अरे बच्चा इतना गुस्सा काहे करता है? तो जाना है तोरा ई कहै छथि ने पेट नहीं भरै छथिन तो ओहि घर ओहि घर ओहि घर ओहि घर मंगले फिरी हब, आ कहाँ दुनी हम हिनका भिक्षा दी, चढ़िया चार सन के देह रख ले आ हम हिनका भिक्षा दिए। जाय जन से पेट तो भरी है ना, हम हिनकर पेट भर दिए तो बड़ निमन आ नहीं तो हम बड़ खराब। जा ठीक है बच्चा, भगवान के घर में देर है अंधेर नहीं, सब ऊपर वाला देखता है। ठीक है रखो तुम अपने पास, हम चलते हैं। हर हर महादेव। जा चल अलै तो नहीं आ से हम का कहै छी नहीं आबे आ रहली है कहां? किनका चैतर काका छले बोला लेले त ओहे किनका बैठ रहली है, ओइ जन बैठ रहल रहली है आ दुआर दरवाजा सब चीज ओना के घर खुलले नहीं धोखा भ गेल। गाय माल जाल नहीं है खाले ओकर नहीं है चिंता अहाँ आ चलि गेली कहाँ भ गेल? धोखा ओनाहिते सब दिना हो जाइ छै, घर में करती के नौकर धऽ देले छियै। हम ही करबै की करबै? नहीं हम करबै। दियौ गाय के माल जाल के खाय लागी दै छी। रुक रुक दै छियौ रुक रुक। ले ले खो खो। हे भगवान तोरा जोड़िए मिलावे के छल तब तोहर माने से ऐसे बने तो भई छी। ई कथी बोलले है? आय का कुछ बदली है? कहां किछ बोले तभी त गाय के खिया रहला भंडर भंडर कर रहल। खो खो खियाब गाय के खियाबै छियै। गाय के कहां दनी बड़का गाय के खियाबै छै। जाको ना भनसा घर खुलले होते है, दूध बिलाई खा दे। हनाई पर हिनका कते ध्यान रहे छै। एक बाटी दूध आ 10 गो रोटी खेबे केलखिन आ तैयो जाऊ ना देखियौगा ना 4 बेर के खाइ छी जे पेट नहीं भरी है। ये हम अहीं के लायक कहै छी, हम त खा लेले छी। कथी कहलियै? नहीं कुछ, जाओ ना जाओ ना खा ले। ई कथी कहलियै? नहीं कुछ नहीं कुछ, तू को फेन मुंह लागल बोलते छी। ई जब भी तभी हिनका कुछो कहबै त मुंहे लागल जवाब दैत रहै छथिन। काम कम आ खानाइ पर ध्यान ज्यादा। आ कनिका केमारी के जे झिझर जे लगा देतियै त देह में कथी पत्थर होले गिरल कि हाथ में से कोनो चीज नहीं कर सकै छी। हम ही सब काम करिए ना घर बाहर सब। हे भगवान केहन के हमरा कपार में धऽ देला तू, केहन कोरिया के धऽ देला से नहीं जानी। कोनो काम नहीं कर सकिए, भर दिन इनका चाय बेर के खाली खाना ही होना चाही। हो बा गलती भ गेलै, चुप भ जाओ। लोग सब सुनते त कथी कहते, सब कुछ जमा भ आते। चुप भ जाओ। ओ मलकाइन के है? हम छी भिखारी, देखे नहीं छो एगो गोर के सहारा पर चले छे। हम भीख मांगे अलियो गा, हमरा भूख लागल बा, 2 दिन से भूखले छी, किनका खाए लागी दऽ दू हमरा। देखी नहीं छियै एहन दुर्दशा, एगो टांग पर जियल छियै, दऽ दू किनका खाए ला। भोरे से भूखले छियै, एने बौआइ छियै। हे कनि खाए ला दऽ दियौ। ई कादनी खाय लागि दे दू दिन से भूखले छी ओना बौआ छी। त 2 दिन से भूखले छै त कथी आ हम तोरा खाय लागि दे हमरा घर में कोई खाएबे ना केलक अब तोरे हम पहले दे दे छी कादनी खाय लागि चलो ने कानी चल ये कपार हमर खराब हवा सब खाली मांगी लागी हो बच्चा के दे दशा नहीं देखे छी की दे दशा देखे छी कते बढ़िया त देहो जो कर ग आ खइयो ओनिया कारी मांग के हमरा त नहीं खाना पीना बौआ के टांग टूट गेल है कथि कहनी आ आ जे बेसी बना जे बोलम ना त अहू के खाना बंद हो जाए से कहि दै छी ओकरे जोरे पेठा देब हम 2 दिन से एने भूखले बौआ छी क्यों नहीं दलकैया अहाँ हमरा एक मुट्ठी दऽ देब त अहाँ के भला होत नहीं घर में से कथू घटत कनिका दऽ दू हमरा ए तोरा हमरा नहीं होबा देवे के जोय जन से देखी नहीं छियै एगो टांग पर जियल छियै किनका दऽ दू दुर्दशा देखू बालक के दऽ दू किनका तू बालक छे आ दुर्दशा तोहर की देखियो जोय ने करे हम नहीं देबू खाय लागी तोरा आ एगो टांग काटि लेल त हमरे चलते तोर टांग कटा गेलू से हम तोरा खाय लागी देबो एक के मुट्ठी दऽ दू अहाँ के घर में से सामान नहीं घटत रे दऽ दू तोरा लागी हम बना के धैले छी हमरा घर में कोई खावे न केलक आ तोरा हम दै छी कादनी खाय लागी पहिलका पारस हमरा हमरा किनका दऽ देब त भगवान अहाँ के सौ जिंदगी भला करत दऽ दू हमरा नहीं होबो त भला करे के गेले कि नहीं जन से ए बौआ तू काल खुना 10 बजे या भोर में ठीक एक गिलास बेसिए से चावल लगा देते तू खा के जइहे काल खुना ठीक है मालिक 2 दिन भूखले रहिए गेली एक दिन आरो सही जाइ छी कहलकै ना कोई कुत्ता घर में कोई खाएबे नहीं कल के सबसे पहले हम ओकरे दे दी ना ताहि दुआरे हमरा घर में सांस बरकत नहीं हुई हवा कहलकै जे ना सबसे पहले हम ओकरे दे दी खाला ए इहो कते बजले है हम ओकरा साचो को खिया दितिए आ खियबै ओकरा हम बेलगावे लागी कहली काल खाना या 10 बजे कह के बुझलिए ए अब ढहलेलवो के बुद्धि भे गेली ना है किनका से तो बुझा रहल है हे भगवान ई जन्म हम केनो काटे ले लेकिन अगला जन्म में एहन घरवाली नहीं दिया गोर लगे छियै गोर लगे छियै नहीं दिया कथी कहली कथी कहलिए नहीं कुछो नहीं कुछो कुछो नहीं ओनाहिते बाजै छलियै हम ओनाहिते तो ऊपर में कथी तरेगन देखैत रहले दिन में केना देखत तरेगन तो अहाँ के तो अलबत्ता सबके तो दिने में देखाइत रहै छै ना नहीं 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 देखाई है नहीं देखाई नहीं देखाई एखन त ना गाय के चरावे लागी जाओ जाइ छी बुझली ना हां चराबे की ऊपर में नहीं देखे लगबे नहीं देखबे हम नीचे में तकबे खाली जाइ छी जाइ छी जाइ काकी ई काकी की कहै छै एना चिमकाउ ना कथी कहै छै एनी आओ ना कथी कहै छै जो हमरा एखन फुर्सत नहीं हो नहीं सुनब त नहीं सुनो अही के फायदा वाला बात हवा ये की कहै छै के बौआ कोन फायदा वाला बात हम सुन लिया ये अहाँ पहले कहिया आइली नहिरा से उ बात हटा न कहिया आइली या नहीं आइली से कथी कहे लागि रहले से बात कह न बैठू कहै छी ले बैठ कह कहलिए कथी अहाँ के बहिन मेहमान शक्ति भ गेल लोक के सेहे के सेहे होय है उ त साक्षात देवी भ गेलै आ गाड़ी पछाड़ी सब जने हमर बहिन हां सब झूठ कह रहल है नहीं सच किछो नहीं है सब साचे है अहाँ के नहीं विश्वास होय होगा यो बौआ तू सब नहीं बुझी छी सब बात झूठ है नहीं काकी सब बात साचो है सब बात झूठ है तू सब नहीं बुझी छी नहीं काकी सब बात ठीके है उ काशी वृंदावन घुरला सब घूम के चल अलै ओकरा पर सब देवता प्रकट है अच्छा ले ई बात कह देले ना जो अखनी अखन त हमरा बहुते काम है अच्छा ठीक है काकी हम जाय छी अहाँ एक बेर भेट लेब अच्छा जो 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 आइ के छौरी उ शक्ति बन के देखल की सबके ना वही कोख से जन्म लेलिए हां आ उहो जन्म लेलकै तो उ बन गेलै शक्ति आ हम हेल्प पर भी भे गेली हम किछन ना ओ के छौरी उ देखैलक सबके से हम सती भे गेलियै आ हम ओकरा से जेठ छी तऽ हम किछो नहीं कर सकबै। देखो अभी छी छौरी के, रुक बड़का शक्ति बनेला चल आइ आबे दै छियै मर्दारा के तऽ हम देखबी छियै शक्ति बन के। आय उ 4 धाम कलकै आ हम तऽ संसार के सभे धाम करबै। हम शक्ति बन के ओकरा देखबै छियै, सबके देखबै हम शक्ति कहाँ दनी बनै छी। छौरी गे बड़का तू शक्ति बनै छै, देखबै छियै ओहि छौरी के हम शक्ति बनि के, तब जाके उ बुझतै। पियर बमान मा दर्शन भेल आ गेलखिन नै गोर में हिनका जाता रहलै है बान्हा 10 घंटे लगबी हब नै दौरी में डेंग धधा के अभी हम जहाँ जाई हब तही सुतल रह गाय तक उनका से बा बा कर रहल है, कोनो काम के लायक न हब ई। है इहे त कहलकै तोर में पानी पियावे लागि त पानी पियावे गेल छलियै। पानी पियावे लागि ओनी करी सटल रहलथिन गाय तक उनका से बा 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 कर। हम त कामे करी छलियै ने। पता तू की काम करबी कपार खाली बातें कहैत रहियै, खाली बातें कहैत रहियै, कोनो काम के लायक न है। जहाँ बैठबी से तही सुति रही अब ई बेसी बुझी वो बनाई हवा ना बना गेलै। पानी पियावे ला गेल छलियै ऐसन हमर दिमाग ऐसन खराब भेल हवा। हमरा ऐसन हवा खुलता सस्ती बने के आ ई जहाँ जाइ छथिन तही सटि जाइ छथिन। ओ हम कहै छै ना कोनो काम के लायक न हवा। त हम कम घूमे गेल छलियै हेनु बजली अहाँ अहाँ के न हम 72 कके धऽ देब बुझली ना। ओते केना गरमायल है, बड़ गरमायल है अखन त हमरा सती बने के हवा। अच्छा एगो बात अहाँ से औरो पूछेबे के हवा। कथी? अहाँ के संग में ढौआ कते हवा? ढौआ? हाँ ढौआ। हाँ है। हमरा काशी प्रयाग जाए के हवा। दूध बेचलिए ने से ढौआ रखले छियै 2000 रुपया। 2000 हिनका रुपया? हाँ 2000 है। ए आय हिनका सब का 2000 रुपया है। अब बाछी आ पारी जे बिकल है से ढौआ कहाँ है? जा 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 हम तो बिसरे गेलिए ओहो ढौआ रखले छी। तब तो कहै छै तोरा और पता है। हाँ 6000 रुपया है रखले छी। रखले छी उ कथी ला लेबै? ठूसे ला कथी हम खाए पियब? लबके न करी पैसा। 6000 रुपया है बिसरे गेल छली। ठीक है बुझलिए हम बैग लेके आबै छियै आ ढौआ निकाल के राखू। लावे न करी ढौआ। या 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 है ढौआ लाओ। आ कहीं कहीं ने करी देखू इहे ढौआ है 6000 रुपया। है कि हमरा नहीं गिने ला आबै छै। आय हम मूर्ख होबै छियै की? 6000 नहीं है। 6000 न है इहे है 6000 नहीं। हाँ 1000 रुपया की भेलै? या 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 कोई नाश्ता पानी खेती? नाश्ता पानी कहाँ देनी खेती। आ ई 1000 रुपया कथी लागि रखले रहली? आय नाश्ता पानी लागे, नाश्ता पानी लागे। पेट हिनका सब दिन जरले रहे छै ना, खाली खाना ही होना चाहिए। जाय छियै बुझलियै सारा घर के काम करैत रहम। करबै की? अलबत्ता सुन के कहूँ नहीं सुइत रहबै, माल जाल सबके देखित रहम से कहि दै छी अहाँके। देखबै देखबै। आ ई नहीं हम चलि गेलियै ने कारी धाम तीर्थ में अपने हमरा सती बने के अथी लागल हवा। आ ई पैसा चोरा चोरा के रहलथिन धैल खाय पिए ला। नाश्ता पानी लागे रखले छलियै त कहाँ चोरा के? नाश्ता सब दिन का हिनका नाश्ते पानी चाही, घर से नहीं पेट हिनका भरी छै नहीं। ठीक से रह चौक कहि दै छी अलबत्ता अहाँ नाइट नहीं छिछियाइत रहब ओहि दुआरे आ ओहि दुआरे। ठीक से रहबै की? ठीक से रहबै। हां रहबै। आ माल जाल के देखित रहबै, खाना दे देबै अपने नहीं ठूसबै दूध आ दूध के सब दूध पी नहीं जाबै, दूध वाली सबके उठौना देबै। हां उठौना देबै। पैसा हम सबसे लेके धैले। उठौना वाले के हम नहीं रोकबै से है ना? हां पैसा लेके हम धैले। अच्छा होते इस काम करी से कहाँ दम हे भगवान, उपाय लगैया कोनो, उम्हरे राखि लिहा, उम्हरे राखि लिहा, उपाय लगाब। तंग भऽ गेल छियो हम, तंग भऽ गेल छियो। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी